आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। पवित्र बाइबिल के एक क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब मीकाक पोथी 4 अध्याय तकर 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि कऽ देखब। दोसर गप में हमरा सब आजुक दिन 4 अध्याय में पहुँच गेल छी। मीकाक छोटटा भविष्यवाणी का यहूदीक दिन सँ तुलना कयल जा सकै छै जे साँझ सँ लऽ कऽ भिनसर धरि होइत अछि। ई रातिक अन्हार में आरम्भ होइत अछि। पहिल 3 अध्याय न्यायक विषय में घोषणा करैत अछि, जेनाकि हमरा सब देखलहुँ। ओहि तरहक परमेश्वर के थिकाह? भविष्यक न्याय भूतकालक समानता में जोड़ैत छथि। जे भूतक पाप छल ओहि कारणे न्याय न्यायक अन्हार में सेहो ई बात झल जाइत अछि, अर्थात झलका दैत अछि। किएक तऽ ई बात कालांतर में झलकैत अछि। आर अब हमरा सब एकटा नव प्रभाग में आबि गेल छी जाहि में मीका भविष्यक कथा के विषय में भविष्यवाणी करैत छथि। एहि बातक हमरा सब अध्याय 4 में आर अध्याय 5 में देखब। आर एहि छोट प्रभाग में एकटा न्यायक अंश सेहो देखाइ पड़ैत अछि। मुदा मुक्त अछि जे एहि बातक हमरा लोकनि इजोतक एकटा घटा सूर्यक इजोतक पास करैत देखैत छी, एहि तरह लागैत अछि। अंतिम दिनक विषय में भविष्यवाणी। आउ अब हमरा सब 4 अध्याय के प्रथम पदक देखब जे एहि बातक घोषणा करैत अछि। अंतक दिन में एहन हैत जे प्रभुक भवनक पर्वत समस्त पहाड़क ऊपर दृढ़ कयल जायत और समस्त पहाड़ी सँ बेसी ऊंच कयल जायत आ समस्त जातिक लोक धराक जकाँ हुनका दिस चलि आओतिक। मीकाक पोथी 4 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ई पद भविष्यक वाचा कहैत अछि आ ई पद पवित्र बाइबिलक के मुख्य पद में सँ एक पद अछि। ई पद अहाँक सामान्य लागत, किएक तऽ ई पद यशायाक पोथी के दोसर अध्यायक जकाँ लागैत अछि। अहाँ मीकाक यशायाक समकालीन बाजि सकलहुँ हेँ। बहुत बरख धरि विद्वान सब एहि बातक खोज करैत छलाह जे मीका यशायाक बातक दोहरौने छथि कि यशाया मीकाक बातक दोहरौने छथि। एहि बातक लऽ कऽ बहुत विद्वान अपन अपन मत अभिव्यक्त केने छथि। मुदा हमर समझ में एहि तरहक बात में समय बितौनाइ व्यर्थ अछि, किएक तऽ एहि बातक ठीक ठीक उत्तर कोनो कहियो नहि दऽ सकलाह आ नहि दऽ पौलाह। हम तऽ एहि बातक ऊपर पहिने सँ मानै छी कि परमेश्वरक वचन अछि आ परमेश्वर हुनका जिंदगी में काज कयलनि आ परमेश्वर हुनका संगे चललनि, एतद ओ अपन काज करऽ मे सफल भेलाह। आ जहन कि पवित्र आत्माक लेखक छथि ओ एहि बातक बाजैत छथि बा एसाया ओहि मीकाक द्वारा ठीक एके बातक बाजैत छथि। आ बहुत बेर एके बातक कहबाक कारण ई अछि जे ई बड महत्वपूर्ण अछि और परमेश्वर ई बाजऽ चाहैत छथि। एतद हमरा सब एहि प्रभागक बड गंभीरता सँ देखब। ध्यान दियौक, एहि छोटटा अध्यायक आरंभक संबंध वाचाक सर्वनाम सँ अछि, मुदा अर्थात अहाँ एहि बातक देख सकैत छी किएक तो एहि बातक दुनू रीति सँ जोड़ैत छथि, किएक तऽ एहि बातक संबंध पछिला तेसर अध्यायक आखिरी पद सँ कने अछि लिखल गेल अछि, एतद अहींक कारणे सियोनोक इजोतक खेत बनावल जायत और यरूशलेम ढहि कऽ ढन बना जायत और जाय पहाड़ पर भवन बनल अछि ओ बनक ऊंचा स्थान जकाँ भऽ जायत। मीकाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 12 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। मुदा आखिरी दिन में मीका नबूकत नसरक द्वारा बर्बाद कयला सँ बेसी आखिरी दिनक विषय में बाजैत छथि जे टाइटसक काल में नाश कयल गेल छैक, अर्थात नाश कयल जेतैक। एहि बातक विषय में ओ भविष्यवाणी कऽ रहल छथि। आगाँ जाकऽ गप करैत छथि पुरना नियमक अंतिम दिन में एकटा एहि तरहक गप भऽ जेतैक, एहि तरहक विधा अछि जे एकटा पक्का अर्थक विषय में बताबैत अछि। हमरा प्रभु यीशु मसीह एहि बातक महाकलेशक काल कहैत छथि। दोसर गप में हमर प्रभु यीशु मसीह एहि बातक महाकलेशक काल बाजैत छथि जे बड पैघ होइत, आर हमरा सब एहि बातक महाकलेशक काल होइत कहैत छी जे आखिरी काल में आरंभ होइत आ तहन कलेशक कालक बाद में लगभग 7 बरखक लेल होइत। प्रभु यीशु मसीह घुरि कऽ एहि धरती पर पुनः औताह सत अर्थ में तऽ हुनक आगमन महाकलेशक कालक अंत में भऽ जेतैक और ओ स्वयं एहि धरती पर अपन राज्य के स्थापना करताह। एतद अंतिम दिन कल अर्थात अंतिम दिन महाकलेशक कालक स्वयं में समा जेतैक। मसीह के एहि धरती पर पुनः आगमन और मसीह के सहस्राब्दिक राजा के बजनाइ आ तकर स्थापना केनाइ एतद मीका बाजि रहल छथि जे अंतिम काल में ओ सब ठाम घुरताह आर ओ भविष्यक तरफ देखताह। ई इसराइल में और अन्हार आबि जेतैक और जतेक अन्हार बढ़ल जेतैक ओतबे इजोत इसराइल में बेसी आबि जेतैक। और हमरा सबक लेल ई बात हैत, अहाँ जतबे गहराई में जायब ओतबे अहाँके एहि बातक भेटत बा एहि बातक अहाँ खोज पाबे में सफल भऽ सकलहुँ हैं, किएक तऽ भविष्य में सब किछु देखाई पड़तैक। परमेश्वरक पहाड़क ऊपर भवनक स्थापना कयल जायत। एहिठाम जे शब्द पहाड़ अछि ओ ऐतिहासिक आर शताब्दीक दुनू रूपे बाजल गेल अछि, जे ओतऽ जाय बातक भविष्यवाणी कयल गेल छलैक आ जे बात पूरा होबयवला छलैक। एहिठाम दुनू बातक अभिव्यक्ति एहि पहाड़ शब्द में कयल गेल अछि। जे पाथर समस्त बातक कहैत अछि बाजैत अछि। दानियलक पोथी तकर 2 अध्याय तकर 34 पद में आ 35 पद में एहि बातक बाजल गेल अछि। आ ओ पाथर प्रभु यीशु मसीहक तस्वीर अछि। ओ अबैया छथि और पाथर महान पहाड़ भऽ जायत। आ जाहि पहाड़क दानियल एहिठाम लैत छथि ओ मसीह के राज अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह के राजक विषय में अभिव्यक्तिकरण अछि। एहि धरती पर हक राज आर ई एकटा आत्मिक अभिव्यक्ति सेहो थिक। आर एहि बातक अंतर है सेहो बतावल जा सकैछ। जाहि बातक बतेला में कोनो फायदा हम सोचै छी जे विशेष नहि अछि, किएक तऽ ई बात तऽ बताओल गेल अछि जे प्रभु के एकटा महान दास कहै छथिन जे हम तऽ एहि बातक शताब्दीक अर्थक बुझै छी आ बा बुझऽ चाहै छी। हाँ, ई तऽ वाह थिक जे यरूशलेम नगरक स्थापना तऽ पहाड़क ऊपर अछि। अहाँ बा हम एहि बातक सत्यापन ओतऽ जाकऽ कऽ सकलहुँ हैं, देख कऽ कऽ सकलहुँ हैं, जेनाकि पवित्र पोथी कहैत अछि। मीका एहिठाम यरूशलेमक लेल बाजि रहल छथि, अर्थात एहिठाम मीका यरूशलेमक लेल भविष्यवाणी कऽ रहल छथि। आ जेनाकि हमरा सब देखब आ सहस्राब्दीक राजाक केन्द्र तऽ ओहिठाम अवस्थित होइत आर यरूशलेम सम्पूर्ण धरतीक राजधानी होइत आर लोकक ओहिठाम आगमन पानीक बाढ़क धारा प्रवाहक जकाँ होइत। अर्थात प्रवाह शब्द लगातार वा क्रमबद्धताक उजागर करैत अछि, कियाक तऽ ई बात हुनक हृदयक इच्छाक अनुसार होइत अछि। आब जहन कि हमरा सब एहि बातक अध्ययन कऽ रहलहुँ हैं, एहिठाम तऽ प्रवाह विपरीत दिशा मे अछि। हाँ, ई बात बदलि जायत जहन अहाँ एहि बातक पढ़ब वा जानब आ एहि बातक संभावनाक ऊपर विचार करब। एहि बातक प्रभु यीशु मसीह बड़ नीक रीति सँ गप कयने छथि, मुदा हुनक लिखल तऽ एहि बातक सार्वभौम कऽ दैत अछि। हाँ, ई बात तऽ अछि, सत्य अछि जे जाबे देर मसीह नहि होता, अर्थात जाबे देर प्रभु यीशु मसीह नहि होता, एहि बातक पूर्णता नहि होइत। छोट शब्द में ई बात पूर्ण नहि होइत। आर बहुत जातिक लोक जेताह आर अपना में कहताह, आउ हम प्रभु के पवित्र पहाड़ पर चढ़ कऽ याकूबक परमेश्वरक भवन में चली, तहन ओ हमरा सभक अपन बाटक देखौताह और हमरा सब हुनक बाट पर चलब, किएक तऽ प्रभुक व्यवस्था सियोन सँ और हुनक वचन यरूशलेम सँ निकसतेक। मीकाक पोथी 4 अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम एकटा आर एहन अध्याय अछि, एकटा एहन अध्ययन अछि जाहि अध्याय में, जाहि अध्ययन में भविष्यवाणी के बातक बताओल गेल अछि। ई पवित्र बाइबलक के भविष्यवाणी वाला अध्याय में सँ एक अध्याय अछि जे एहि बातक बतबैत अछि जे यहूदीक एहिठाम एहि भूमि पर अयबाक बात अखन धरि पूर्ण नहि भेल अछि। आ जाहि युग में हमरा सब रहै छी, एहि युग में संसार में कोनो देश परमेश्वरक सुनबाक लेल यरूशलेम नहि जेताह आ नहि परमेश्वरक वचन यरूशलेम सँ कतौ आन ठाम जायत। प्रभुक दास कहैत छथि जे यरूशलेम नगर में अखन बहुत सेवक सब छथि जे सब स्वयं यहूदी छलाह। ओ सब प्रभु यीशुक प्रतिनिधित्व करलाह आ करलाक कारणे प्रताड़नाक सहन कयने रहैत। हमर विश्वास करू, अखन प्रभुक वचन यरूशलेम सँ प्रभावित अर्थात प्रवाहित नहि भऽ रहल अछि आ ओहिठाम सँ प्रभावित सेहो नहि होइत अछि। हमर मित्रवर, वर्तमानक समस्त पवित्रता भविष्यवाणीक पूरा होयबाक विषय में कहैत अछि। हुनका सभक नेन्हा विश्वासी कहल जाइत छनि। ओ गरम आर मीठ बोतल चाहैत छथि। एतद ई बातक सुननाइ बड़ नीक अछि जे भविष्यवाणी पूरा भऽ रहल अछि। एकर अर्थ ई भेल जे अंत तऽ बस अब अबैया अछि। बहुत लोक तऽ प्रभु यीशु मसीह के आबय के तिथि के पक्का सेहो कऽ देने रहैत, मुदा एहि बातक लऽ कऽ केओ नहि जानैत छथि। मुदा हम सेहो सोचैत छी जे ओ तऽ शीघ्र अबैया छथि, मुदा एहि बातक पक्का पक्की कहनाइ जे ओ आजुक दिनक आबि रहल छथि वा अमुक दिन में आबि रहल छथि बड़ मुश्किल अछि। कारणे ओहि बातक किछु स्पष्ट निराकरण प्रभुक दिस सँ नहि देवल गेल अछि, अर्थात एहि बातक विषय में बड़ स्पष्टताक साथ नहि बाजल गेल अछि। निश्चित रूपेण वचन में जे किछु नहि अछि एहि बातक पक्का कहल गेनाइ मुश्किल अछि। हम तऽ एहि संवेदनशील वक्तव्य के एहि तरह लै छी कि प्रभु लिखने छथि कि हम आयब तो औताह। हमरा सभक बस एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि। ओहि बातक बिनु समस्त भविष्यवाणी के जाननाइ वा पढ़नाइ बेकार भऽ जायत जँ हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास नहि करब कि प्रभु यीशु मसीह दोसर बेर एहि संसार में अबैया छथि। एहि बातक भविष्यवाणी के पढ़नाइ आ घोषणा केनाइ अहाँ कऽ सकलहुँ हैं, कऽ सकै छी। आ तहने अहाँ एहि बातक बाजि सकलहुँ हैं कि जाहि भविष्यवाणी के मीका एहिठाम देने छथि वा केने छथि अखन धरि पूरा नहि भेल अछि। आजुक दिन में तऽ परमेश्वरक वचन यरूशलेम सँ बाहर नहि आबि रहल अछि। उदाहरणक लेल कोनो बाइबिल संस्थान यरूशलेम सँ बाइबिलक प्रकाशन नहि कऽ रहल अछि आ नहि ओ सब दुनियाक छोर धरि बाइबिलक पठा रहल छथि। ओहिठाम सँ नवा नियमक छपनाइ अखन तऽ आरम्भ नहि भेल अछि, अर्थात निकट भविष्य में शायद होमयवला सेहो नहि अछि। संभव नहि अछि कि प्रभुक वचन यरूशलेम सँ नहि आबि सकैत अछि। आब जेना कि मीका कहैत छथि, ई अद्भुत भविष्यवाणी सहस्राब्दीक राजाक काल में पूर्ण हैत। जहन स्वयं प्रभु यीशु मसीह यरूशलेम सँ राज करताह आ तहन ओहि काल सँ संसारक आन शक्तिशाली देशक अगुआ आ प्रधान स्वयं यरूशलेम जाकऽ हुनका सँ सीखताह जे हुनक बाट केहन होइत छनि वा केहन छनि वा केहन तरहक होइत अछि। ओ बहुते देशक लोकक न्याय करताह आर दूर धैरक सामर्थी जाति के झगड़ा के सेहो मिटौताह। एतद ओ अपन तरवारक पीट क हलक फाल आर अपन भाला सँ कचिया के बनौताह। तहन एक जाति दोसर जाति के विरुद्ध तलवार पुनः नहि चलौताह। मीकाक पोथी 4 अध्याय तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी वा एहि बातक पढ़ै छी। एहि बातक सत्यापन अहूँ कऽ सकलहुँ हेँ। ओ तऽ बहुत लोकक बीच में न्याय करताह, बहुत लोकक लेल न्याय करताह। आ पुनः प्रभु यीशु मसीह के दिस इशारा कयल गेल अछि जे मसीह थिकाह, अर्थात मसाया। आ जहन ओ पुनः दोसर बेर एहि धरती पर उतरि कऽ राज करताह, कने कल्पना करियौक जे सम्पूर्ण राष्ट्रक लोक अपन अपन समस्या के लऽ कऽ हुनका लग में औताह जे ओ एहि बातक फैसला करलथि। आ ई बात जे लिखल गेल अछि ताबे धरि पूरा नहि होइत जाबे धरि ओ पुनः घुरि कऽ एहि धरती पर नहि औताह। आ तहन ओ अपन तरवारक पीठ कऽ हलक फार आर भाला के पीठ कऽ कचिया बना लेताह। अर्थात ओ भविष्यवाणी कऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह के आगमनक बाद स्थिति पूर्णतः बदलि जेतैक। आर ई सबटा बात तहिया धरि पूरा नहि होते जाबे धरि प्रभु यीशु मसीह दोबारा एहि संसार में नहि होता। राष्ट्र दोसर राष्ट्रक प्रतिपक्ष में भाला बड हथियारक नहि उठौता आ नहि ओ अब आगाँ युद्ध करता। बड स्पष्ट अछि जे हमरा सब अखन धरि एहि अवस्था में बड अस्थिरता के साथ नहि पहुँचल छी। ई ततबे धरि अछि वा ततबे देर अछि जाबे धरि शांति के राजकुमार अपन राजा का आरंभ नहि करता तैया धरि कई बात पूर्ण नहि हेतैक। ओ हमरा सभक युग में राज नहि कऽ रहल छथि। हमरा सभक अपन भाला के पीट पीट के कचिया नहि बनेबाक आ नहि करबाक पीट के हलक फार बनेबाक अछि। हमरा सभक अपन गर्दा के सुखा के रखबाक अछि। अखन ओ काल नहि अछि जे हमरा सब सशस्त्र विहीन भऽ जाउ, अर्थात शस्त्र विहीन भऽ के संसार में रही। निश्चित रूपेण जे शांति में विश्वास राखैत छथि ओ हमरा सभक वस्त्रक अर्थात हमरा सभक शस्त्रक देशक प्रसन्न नहि होइताह। हाँ, जाबे देर हमरा सब एहि पैघ खराब दुनिया में रहै छी सावधान रहबाक आवश्यकता आवश्यक अछि। आ वास्तविकता में यैह बात अछि सेहो। हमरा सभक शस्त्र रखबाक अछि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हमरा सभक परमेश्वरक वचन रूपी शस्त्र रखबाक अछि, कोनो संसारिक नहि। लूका रचित सुसमाचार 11 अध्याय के 21 पदक अहाँ एहि बात में देख सकै छी। आ जहन बलवंत मनुख हथियार बान्हि कऽ अपन घरक रक्षा करैत छथि तऽ हुनक सम्पत्ति बचल रहैत छनि। केओ एहि बातक बिनु माननाइए नहि मानि सकैत छथि वा बिनु जाननाइए अनुभूत नहि कऽ सकैत छथि। अहाँक अपन दोसर गालक अनेरे नहि देबाक अछि। एहि बातक अहाँ पहाड़ी सनेश में सीखने छी, सीखने छलहुँ हेँ, हम रोल सब सीखैत छी। पाबैत गेल अछि एहिठाम ओहि राजाक विषय में बाजल गेल अछि जे एहि धरती पर राज करबाक लेल ओ अबैया छथि। हमरा सब तऽ एहि राज में रहै छी जे अपन कथाक विषय में स्वयं गुणगान करैत अछि। ई दुनिया बड खराब अछि, सुनि कऽ कने तमसायब ने। बिनु प्रभुक दोसर आगमन एहि बात में सुधार नहि आनि सकैछ। आब हमरा सब जाबे धरि संसार में अखन रहै छी हमरा सब गोटेक सावधान रहबाक जरूरत अछि। और अब आगाँ लोक युद्ध विधाक नहि सीखताह, मुदा ओ सब अपन अपन दाखलता और अंजीरक गाछक नीचा में बैसल करब आर केओ हुनका नहि डेरेतैत। सेनाक यहोवाक ई वचन देने छथि, अर्थात सेनाक यहोवा एहि वचनक देने छथि। मीकाक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 4 पद में एहि बातक बाजल गेल अछि। आर सब केओ अंजीरक गाछक नीचा में बैसताह आ गाछक छाया में बैसताह आर अब केओ हुनका नहि डेरौतनि, अर्थात केओ डेरबऽ वाला हुनका लग में नहि एतनि। की अहाँ एहि बातक हमरा बाजऽ चाहै छी जे ई बातक भविष्यवाणी इसराइल में अखन पूरा भऽ गेल अछि। हमरा सभक युग मे ओ निश्चित रूप मे डेराइत छथि, किएक कारणे ओ सब ओहिठाम भविष्यवाणी के पूरा होयबाक कारणे नहि छथि, किएक तऽ एनाक यहोवाक अपन मुख सँ एहि वचनक ओ कहैत छथि। परमेश्वर स्वयं एहि बातक कहैत छथि। परमेश्वर कहैत छथि जे हम जहन हुनका सभक भूमि पर अवस्थित कऽ देबनि, ओ सब शांति में रहता और ओ सब समग्र शांति के अवस्था के अनुभव अपन अपन जिंदगी में करता है। ये प्रभु यीशु मसीह के वचन छनि। हमरा सब गोटे के प्रभु यीशु मसीह के वचनक ऊपर पूर्णतः आस्था रखबाक आवश्यकता ठीक है। मीका पोथी तकर 4 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक अभिव्यक्त करैत अछि। समस्त राजक लोक तऽ अपन अपन देवता के नाम लऽ कऽ चलैत छथि, मुदा हमरा सब अपन परमेश्वर यहोवाक नाम लऽ कऽ सदा सर्वदा चलैत रहब। एकटा अनुवाद में एहि बातक आर नीक जकाँ अभिव्यक्त कयल गेल अछि, किएक तऽ सब केओ अपन अपन देवताक नाम लऽ कऽ चलैत छथि, मुदा हमरा सब तऽ यहोवाक नाम सँ हरदम चलैत रहब, अर्थात सदा सर्वकालिक परमेश्वर हमरा सभक कऽ देता। विचार ई अछि, दर्शन ई अछि जे भूतकाल में तऽ ओ सब अपन देवताक संगे चलैत छलाह, मुदा भविष्यत काल में ओ सब अपन अपन परमेश्वर यहोवाक नाम लऽ कऽ चलताह, जे हमरा सभक परमेश्वर थिकाह। एहि बातक बड स्पष्टीकरण एहिठाम प्रभुक दास दऽ रहल छथिन। बंधुआई सँ इसरायलक वापसी, एहि बातक विषय में सेहो मीका बाजैत छथि 4 अध्याय के 6 पद में। यहोवा की वाणी छनि, ओहि काल में हम प्रजाक अर्थात लंगड़ा सभक और जबरन निकालि कऽ लोकक और जिनका हम दुख देने छियनि हुनका सभक जोर करब। ओहि दिन में हमरा सभक स्मरण दिया रहल छथि, अर्थात ओहि दिनक स्मरण ओ दिया रहल छथि जे ओ सहस्राब्दीक राजक विषय में गप कऽ रहल छथिन। आब एहिठाम परमेश्वर किनका दुख देबाक विषय में बाजैत छथि, ओ अछि एहिठाम परमेश्वर इसरायली सभक विषय में गप कऽ रहल छथि, किएक तऽ परमेश्वर ओहि काल में इसरायली राष्ट्र सब सँ गप कऽ रहल छथि। प्रभु के एकटा महान दास एहि बातक बाजैत छथिन। ओ कहै छथिन कि उनके सन्मुख में एकटा यहूदीक संगे बहुत बरख धरि रहैत छलाह। हुनका सँ गप कयने छलाह जे नजीकक द्वारा सतावल गेल रहैत, अर्थात जे नाजीक द्वारा सतावल गेल छलाह। एकटा एहन यहूदी सँ प्रभुक दास गप कऽ रहल छथि। एना तऽ ओ किछु कालक लेल एकाग्रचित्त होमऽवला समूह भाग लेने रहैत। ओ बजलाह जे ओ नास्तिक भऽ गेल रहैत। ओ पुछलाह कि परमेश्वर दुखक घड़ी में कतऽ रहैत छथि, ओ हमरा सभक किएक नहि छोड़बैत छथि। हम हुनका कहलियनि, सत्य बजबाक लेल परमेश्वर आसे पास में रहैत छथिन। हाँ, ई भऽ सकै जे अहाँ अपन तकलीफक लेल परमेश्वरक दोषी ठहरा रहलहुँ हेँ, मुदा ई सत्य नहि अछि। ओ उत्तर देलनि जे हाँ, हम तऽ दुख लगाबेन, अर्थात दुख लगौबेन, आ जँ परमेश्वर छथि तऽ ओ हमर बातक अवश्यक उत्तर देतथि। हम हुनका कहलियनि कि जे नहि, अहाँ सभक तऽ हुनका जनबाक मौका भेटल छल आ हुनक आज्ञा पालन करबाक अवसर सेहो अहाँ सभक देवल गेल छल, जहन अहाँ सब एकटा राष्ट्रक रूप में एहि भूमि पर व्याप्त छलहुँ हेँ, अर्थात एहि भूमि पर रहैत छलहुँ हेँ। जीवित आ सच्चा परमेश्वर के अर्थात हुनक जिंदगी के अहाँ एहि बातक देखने छलहुँ हेँ आ अहाँ राष्ट्रक सत्यक जीवित परमेश्वरक ज्ञान छल, तहन किएक खोज अहाँ नहि कयलियनि? एक प्रजातिक लोग जर्मनी में आ दोसर प्रजातिक लोग स्कॉटलैंड में छथि। ओ सब गंदा भऽ गेल छलाह, मुदा अहाँ नहि हुनका चिन्हलियनि। हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर पिता हमरा सब गोटे के बातक ज्ञान दऽ रहल छथि कि हुनका संगे रहबाक अछि। अब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।